बड्ड मीठ कदम है। कथी खाइ छी गै? कदम खाइ छी, देखै नहि छी? दादी गे, देखी न हे। बुझलियै केकर लऽ लेलियै? पप्पा के। आगे बाप के चोरा लेलियै, जनल कोन है? मम्मी ले सुतल आ पापा नहीं छले घरे। बैठ बैठ बैठ, देखियौ कटा हो। 1000 1000 हे। आ जानतौ तऽ मारि मारतौ। केना कऽ जानते? खाली तू नहीं कहिए, बुझले? राम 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 राम, हम केना कहि देबै तोहर बात? हाँ, तू नहीं कहबी त केओ नहीं जानते। हम नहीं कहबो, देना 500। 500 कैला? पूरा रख तू, जखनी जखनी हम मांगबो नहीं। हाँ। जखनी जखनी मां दिया। हाँ, देबो के पोत के नहीं देबे। हाँ, देली हुआ आ नहीं देली नहीं तब बुझ लिया बुढ़िया तू। कैला गे, तोहर पैसा तुम लोग के दे देबे आ तोरा नहीं देबो? एते गम माने छु तोरा, नहीं देखै छी? हम अभी चुकन का। हाँ, जो जल्दी आइए। हाँ। अभी कदम बीच कर ले लिया त खै लिया। जब जाके दीदिया फोन काटि दै है, फेर लगै छै। लगा ले, लगा ले। सौतीन के बेटी बात कर तो उछारा तब नहीं लगतो फोन हैं। कोरफुट्टा, तू चुपबे कि नहीं? देखियो, यहाँ हंसुआ धैल है। मिर्चाई लगी सौतीन के। हमरा आराम से फोन लगा के देबे कि डोका लगा हा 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 करबे? लगो ना, लगो ना, लगो जतो तो उठैतौ नहीं। देखी ना कोरफुट्टा, फोन केना नहीं उठबै है? खाली एक बेर देख लेती जे हमर फोन है तो जल्दी से उठैतै। भरम में छ सौतीन, भरम में। हाँ, हेला। गए दुखनी, तोरा हम कछु फोन नहीं कर गए। मोबाइल में केना घुसी मार सार। रे सारे चुप। तोरा का देखा से हम सब अपने देखै छियै। साफ चुप ले, चुप ले। हम सब अलग बात करै छी, मोबाइल देखै छी अपन। गए गए, तोरा कछु हम फोन नहीं करत नहीं सुनै छी गए। के देतो मोबाइल आनि के? सार खाली अपने देखते, हम उसके हाँ। देखते ना। अरे भाई, कैला एना बजै छै? कथी कऽ देलियौ हम? यहाँ छै कोरफुट्टा। रे बोल ना भाई रे, हम कथी तोरा कऽ देलियौ से एना बजै छै? आँय? देखी, हमरा तोरा से कोनो मतलब नहीं है। तू हमरा मोबाइल में मोबाइल में घुस, तोरा मोबाइल में ल ले, ल ले ना बाप। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। मोबाइल त देखी ना अभी हो, बाप के। सार के हमरा ले सार। तू अरे ना भाग। सार सब पारा है कक धऽ देलक। देखी, हमरा तोरा से कोनो मतलब नहीं है। तू हमरा में फोन तान नहीं कर। नहीं करियो फोन। गई नहीं कर कहू त कैला करे छी? ला ना। हम तू ना ना, हमरा से बात करे के मन हो। मोन जलते तो कहि देलियौ हम। लो न गए। रे भाई रे, हे हे सब दिन बतियाइ छले, ओना नहीं बोलला। देख दुखनी, गारि पढ़ लगबो हम नहीं तन हम ही फोन काटि दै छुले। सर, एक तऽ छाड़ा और दिमाग खराब कयने है आ एक तऽ ई फोन पर दिमाग खराब करिया। हमर जिंदगी हम नहीं है समझ करू। ओह, भगिनी के लड़का हम कतऽ बौआ, हम कतऽ रहू? आ झूठो के फोन कऽ कऽ के टेंशन दैया। रे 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 भाई रे रे, हम तोरा केला टेंशन देब रे भाई रे? हे, हम अपने नहीं तोरा से बतियाइ छी तऽ हम अपने हपलेस रहै छी रे, तोरा हम केला टेंशन देब? आइ कहता। गए हपले सवाली, फोन हेलो? काटि देने हो। कहाँ बजे हो? हेला। कहाँ बजे हो? मोर की वाला, तोरा चक्कर में तोरा का सुनल के तऽ काटि देल की होई। दुर्बा गए, हमर आवाज सुनने रहे तो कहते जीजा के दही। टाटी वाला बंठा, तो तेते मुंह सुथर हौ से तोरा से पूछ तो तोरा बारे में तोरा से बतियो तो। गई, मुंह नहीं सुथर लेकिन दिल करेजा फेफड़ा सब है सुथर, बुझले सब दिन के बेटी अबैया। जब शुभ काम करला चाहे छी त बीच में ई हमरा दिलवा में हमरा चला दे। ओही बा टाटी वाला, अपना काम से मतलब राखत से नहीं तो हमरा काम में बाधा दैत रहे मरकी वाला। लवली, ला तो उ 1000 रुपया। कथी? 1000 रुपया ला ना। 1000 हमरा कहाँ देलियै अहाँ? देखी ता। कोई देखी तो अहाँ ने नुंगी पेरने छलियै। जा जा जा, तेरी के। वही में होती ना, हमरा पूछी, हमरा देनहु नहीं। पता ही नोंगी है। वही ना होती, देखी ना। अरे बा। कथी भेलै? कनो मुंडवा। ढौआ नहीं है। नहीं। तो अहीं के था होत ना हम। माय नहीं। दे दे। कथी? कल गेल छलियै? कैला, कतौ गेल छलियै ने? देखी ना, 1000 रुपया नोंगी में छली बांध के रखने, हम, मिस्त्री के दिया के छली न है ढुआ करने। ए, तो हम लऽ लेली ने। माँ ये अहाँ नहीं जाइ छियै हमरा घर में केला झूठ बजै छियै हे चिपा जब अखन ते हम अखनी सुति के उठलिया ओन्नी गेलिया घूमा सोही में माँ आयल रही काल केना बजही गए हमरा बुझाई ओहे मौगी ले ले आओ अपन नाव बचाबऽ के खातिर नहीं हम नहीं ले ली गए एको रुपया केकरो आइ का घर से नहीं छी तकने हम कहाँ देख लिया उड़ गेलै हमर रुपया तोरा पूछी छी तो तू डटे छ ओकरा पूछी छी तो कौन है छमकी कता है ये छोरी होती है खींच लेने छमकी ओन्नी रहलू गेल ओन्नी ओनी गेल ना हाँ पैसा नहीं भेटलो तो कटबो हम सबके हम नहीं ले ले छी आइ हम हम केना फंसा देलियै हम कहिया के ढवा ले ले छी आइ आ हम कहिया के कर लेलिए ढौआ से तो कहै छै हमर नाव हम नाम निकाल लिया अहाँ घर में नहीं जाइ छी आइ तऽ हमहूँ नाम नहि कहलिए तू नहीं ले सकै छह से ये माँ ये ओहन बात नहीं बाजू हम अगर पैसा ले लेबै तऽ हमरा देह में कोड़ी फूट जेतै आइ तकली बात के 5 गो रुपया पर नहीं हम हाथ लगेलियै आ घर में लेके ढवा चोरा लेबै ए पैसा देख के केकरो लोभ लागि जाइ छै लागत अहीं के हमरा सबके नहीं लगैया ए बाप रे बा ई सुपत बात कह में तऽ मिरचाई लगबे करै छै कहाँ दुनी हम लऽ लेबै हम एको बाजी गेलियै भोरे से आइए ने आ काल्हि लऽ लेलियै काल्हि हम कखनी गेल रहियै बाजल बात हम बाजी नहि देबै कोन के निर्लज्जी के बेलज्जी के गे बहिन हाँ हमरा ने ठेल ठाल के नहीं पठैया कहै छै हम जते दिन रहबो ने हमरा ओते दिन रह दिहे गे भाय तू ककरा टेंशन लै छै तू 6 महीना रह बरिस दिन रह तोरा हम नहीं पठेबौ ओहि मर्दावा थुकबो नहीं करिए चल अच्छा तू कथू के टेंशन नहीं ले बुझली ने आ रहले बात हमरा देवर के ओकरा हम देख लेबे के चल आगे तोर देवर बस्तु नहीं यार याद भी ते घरी हां बस्ती कहाँ दून चल ओकर चुपचाप तू। बोली सुनित रह छै बड़ फटर फटर बजैत ए, रहै छै मारे तो बड हमरा तो हम देख लेबी चल न तू आगे बहिन तोर देवर मारे हौ गे बहिन जते हमर साई नहीं मारे ने ओते हमर देव हमरा मारे है के आये गोतम पुरवानी के ई के अबै सुखल हिया ये आदि हमर दीदी है गे तोहर दीदी हौ बे बोर्ड चमकै हो गे कमाल कतक छना के कैमरा एक्शन धनिक मनिक बड़ बुझाइ ह भुखनी एगो बात कहै छियौ केओ जो हमरा जे टोकतै तकरा हम छोड़बो नहि कहि दै छियै झगड़ा कऽ के लूट लेबी हम के चाल लगे नहीं ओते पितो न पिनपिनो न तू रौपे एगो मेहमान के साथ पठैली आ एगो मेहमान के बोला लेलकै बुझाइए हमरा बनतरे बाली सुखल की हाँ हाँ उहे है ये अर्जुन ये हमर दीदी है गोर लागियो ना केकर दीदी गाय हमर दीदी है दे बगले कि नहीं करे जा गे छिया गे है तोर करियो जाथु से आय अरे बाप रे बाप बड़ी दिन भ गेल छली झनकाहट सुनला आय ये बहुत दिन तक गाड़ियो भऽ गेल सुनला ने त पढ़ू ना हम त कहै छी आगा से दू गाड़ी पचास से दू जनी से दू बाप रे बा जब भी से एलियै एकरा गाम पर हम सब बजा के हमरा ओहने में भूख लागले हब आरो भूख से हमरा मारि के भूख भूख लागला तो साँझ से झगड़ा कऽ के आयल छी हम ओतहु ने अपना साँझ के अपना सास के बूता गाड़ी पढ़लियै बुझलियै ओहने भूखे में ने हम रात्रि बैठ गेलब आरो वहाँ बजबी छी लाउ ना आतरी के उठा दै छै हे चुप ना हाँ गे क्यों न बजर हमर कान भरि गेल हौ भगवान हो अरे बहिन तन कान कतौ तोर भरि जाइयो जा अर्जुन आ गोर लागला कि नहीं गोर लगै छै मुहूर के गोर लागल ए आब तू कबे सुति रह ओकरा गोर पर तम सुति रहब तब बाबू कहला केना कहला डार्लिंग कहलियै ग त गोर लागते नहीं होई ना एकर बोली हमरा नहीं सुहाई एकरा के चुपे रह पकड़ हमर खाना तोरा मतलब चिकन लगै हो भूख लागल रही तै पर नहीं भूख लागल रही तो खैबो नहीं करती हो रौदा लगी हो बच्चा चल घर में चल चल घर में आ कदे वही तो हम चल है फल जाइ जाइ छी बाहर आइली रहबे आइ भरि दिन घरे में रहब गे सोना पैसा ले लिया पाई हो तोरा लगाए हाँ हमार मामा देने है हमार मामी देने है तो पैसा लगे भी खाए पिए लागी 100 रुपया दे भी गे अभी हमरा संग में नहीं हो हमरा दादी ल है ले भी पैसा संग में है ना कहै छी पैसा लगबै दादी का पैसा पैसा लगेबी गे हमर दादी के पैसा नहीं है हमर पैसा धरला देने छी बुझले चमकी गए या छियै हो पापा या छियै कथी करै छी गए मोबाइल देखै छियै हाथे हाथे उठा कथिया कथी भेल हौ हौ कथिया रुपया ले लिए 1000 रुपया नहीं ये 500 रुपया नहीं ले लिए हम देख ले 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 के तो जल्दी का हम नहीं ले लिए या बाप ई 10 रुपया हाय देखियो तो तोर तोरा तोरा दल को गाय नहीं है हमरा नहीं दलको गा लेकिन कहे छला गा कथी है नहीं कुछ मोबाइल देखी छलिए मोबाइल देखे छला नहीं ले लगा बेटी है 500 रुपया नहीं ले लिए यहाँ सरा सट मार लग तू तो के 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 ला के गाय कहू नहीं ले लिया मतार कहू नहीं ले लिया तू काहे से नहीं ले लिया तो के ला ले के गाय तो हमरा कथी कहै छा गे हमर ढुआ नहीं छलै ओहि दुआरे अपचंग भऽ गेल छी अपचंग पूरा घरे में भेट जाना तकिया है कल को लगली गई बिछुड़ गई कहाँ कलू आ मुँह के बोले तो हम मुँहे में रख ले लिया तू ठीक कैले है ये सुना गे है हम ही रहले हमरा पापा के पैसा चोरी कइने गे माँ गे तो कला नहीं दऽ देलही चुप रह तो एक रुपया नहीं दे हमरा खाए पी ले त कैला दऽ दी गई तो गई तो तोरा मांगे के चाही ने तो चोरी कर लेबी पापा के पैसा गई हमर पापा पैसा दिया वाला नहीं है हम चोराइए लिस त नीमन रही है हम चोरा ले छी ना त हमहू खाइ छी हमर दाइयो खाइ है बाप रे बाप तू लेकिन तू दाई पोती एक नंबर के छी आ गई तोर दाई सिखबी हौ नहीं गई हमरा दाई के त दिमागो नहीं है ले देख मोबाइल हां देख ई वाला देखबी ई वाला भगो ना ई वाला अरे बाप रे बाप बाप रे बाप आगे काकी कला छी पानी छुलका देने रे गरम से मन व्याकुल भैया से त बजर गिरो ध क गरम के ओते देखिए ओना नहीं कर रे पानी धर ना देह ठंडा तो ले ना देखी हमरा पर नहीं हम भोर में नहाय छी आ भरि दिना नहीं ठंडा होइ छी नहीं ठंडा हे काकी हाँ छमकी नहीं है हाँ ओकरा हम रखबै नहीं छी बुझले हाँ पीस से बहुते गरम रहे बुझले तो ओकरा भैंसी घर में ल जा क आ पीस ठंडे लियो ए तो ठंडा देलो हाँ। तो से आलै तो कुछो नहीं बजे खाली हमरा दिसन ताक के एना करो गई ओकरा समझैलियो बहुते समझैली बाते छोड़ दही हम कहली जे धिया पुता के जे रखबी त खर्चा कतऽ से उठेबी ताहि दुआरे दिमाग खुललै ठीक काम कलो आ हमर घर वाली जे हो दोजर मुँह वाली हाँ। ओकरा अखन मुँह बंद करबै नहि छी बढ़िया काम कर ले रे डमरू तोहर घर वाली बड झगड़ा लगबै छलो हमरा घर में गई हम बुझै छलियै काकी दू तीन गो आदमी हमरा कहै छल आइ रे बौआ तोरा से झगड़ा नहीं करे छौ तोहर घर वाली करै की देह पछड़ पबैत रहे सौतिन के बेटी हमहूँ मारै छियै गेंद ने जेना मारै हो एर तेना मारलियै गुड़कैली कखनो काल प्यार कऽ लै छी बुझले प्यार नहि करै छी तऽ कनैत रहै है हुकुर हुकुर कऽ हाँ रे डमरू मिले के रहिए सुखायल टेटायल हो ने कहूँ मरि जतौ जे ओही के तऽ डर लगैत रहैया केहन लटल जे देखै छी ओहि फुलवारी टोल में कुत्ता जे बड़ लटल है हुकुर हुकुर रही करे तेना करी एखन सौतिन के बेटी बेसी मारबो नहीं करे आ बेसी दुलारो नहीं करे हाँ नहि करै छी जे कही लेकिन तोहर पुतोह लड़की बहुते बढ़िया बहुत बढ़िया मानै छी छौड़ी के आइए ने सौतेली सौतेलिए ने होइ छै बौआ रे कथी छौड़ी के नहीं माने है देखऽ नहीं चाहै छै आइ रे 5 रुपया 10 रुपया संग में नहीं ओकरा होतै कहियो जे जे ओहि छौड़ी के देतै प्यार से ले खोगा कहियो नहीं दै छै हम देखल बात कहै छी बौआ रे अगे भऽ सकैए हाथ पर पैसा नहीं रहैत होती ओकरा अखनी 1000 रुपया घर में हेराइले आब आइ रे कतऽ से ढौआ नहीं रहतै तऽ हेरा केना जेतै तऽ घर में हरायल होती तऽ होते कहूँ सिरहाना तिरहाना में नुरिया गेल पैसा ओ अपने धोने होते पेटी बक्सा में मुनि मुनि के आ हमरा पोती के नाम लगबै छै तो ले ले छै आ ओ छौड़ी लेने है सहिए बात कही तू ही लेने हबे कि उहे छौड़ी हो तू लेने हे ओहन बातो नहीं बाजे वही है ये जा अथी सुपत कुपत बात। कहलिए पैसा नहीं आते द्वारे कहलिए कथी के भेट गेलै पैसा कतऽ से पैसा भेटतौ गे कहलिए चमकियो के तऽ कहीं नहीं ले लिया संगो तऽ नहीं नहीं छल छोड़िए ला लड़की है हाँ कतऽ छियै लब लब देखना नहीं मिले ढुआ नहीं जाओ जेबो नहीं करू कामो छोड़ दिया ढुआ के चलते कतऽ जाइ छी हीरो काम से निकल चली हो देखै छी ले आबू। नहीं भेटल ना। सब पंचायती करे आले नहीं देखे छियै देखै छी नीके बात कहलियो कि नहीं एलियो से कह। तू हमरे पर कहे छै लेने छी आ तोरे पर लटकि गेलो देखै छी हे हमरा पर लटकतू तऽ छोड़बो नहीं करबो हम नीक बात के लगी एलियो हाँ नहीं छोड़िए छोड़बो नहीं करिए आ ओते बचतू कि मारिए भरट्टा हाँ मारबै भरट्टा फोड़ि देबै कान पर हाँ जाइ छी। जो कहै छी कोई सुपत कुपत बात है तेकरे नाम लगा देते जब पंचायती करायल तेना ओहे सुपतिया भाई आ एकर बहू एकरा सुन के पता न है हम कथी ना हुए हमर। हम तो एक रति पत्ता ने के नहीं जाना देबै से हम लेने छियै। आइए बहिन, अर्जुन के कथला पठेले तू? मांसला वाला पठेलिए। तोरा मांस मन पड़ियो नै? हाँ, हमरा त मांस त बहुते मन पड़ियो। कथी के मांस? तू खसी के नहीं खाइ छै? महकै बलू। हमरा के दैया के दैया के खसी के मांस हमरा त गेन छोड़ित रहे बुझली। मुर्गा के मुर्गे के कहले लाब लागी लेग पीस नहीं कहले। हाँ सबे कुछ कहल, लेग पीस टांग सब कुछ लकाब लागी। गे वैसे देखले झटकाइते जाते अर्जुन के बुझली। खाए में रात कोर फुट्टा जे माछ मछली लबी छी नै ते एते के भात खाई लखवा वाला। देखी त देखला गायर पोरी छी ओकर आइ ओकरा गायरे पर की करबे से देखी न। हमरा एते मारत रही नै बाद छोड़ दही न भगनी के लक पठा देली ने से बुझी के। ओकर भगनी आइन रही से तो कथी ओहिया रहले 6 महीना। आइ छमके दिया कहै छी हे उ 6 महीना आइन रहलु से? 6 महीना नै ओही ला पढ़ते लिखते ओही बड़ा बड़ा छली ग। लेकिन हम नै एगो प्लान बनली भिना जुइल नै ओकरा हम ल ध के पठा देली। भने पठा देली ओइन पूरे खर्चा उठते बुझली। जे खर्च हो बाउ दिन रात दुकाने पर खाइ छले, भात तरकारी नहीं खाइ छले कहियो नै। उ खिचड़ी के नै उ लात लगा के फेंक दे छले। गे दैया गे दैया एतबेटा के बच्चा के एते गुमान आ ओकरे लग अर्जुन में हमरा एते रहे मार मारने सब दिन मारे छल ग सब दिन। बाप रे बाप, एहि बेरी सार नेता सबके हम वोट नहीं दिए वाला छी। कहता लिया बेर में बाव हो बाव वोट दा रोड बना देबा। आ ई कोन रोड है? सार ऐती वोट मांगे तो सार के मुंह पर वोट ध देबे। धौआ बचा के रखबे, बहू के हॉर्लिक्स पियते सार सब। के के वाह अभी तक छुआ लो सरवा एक मिनट की याय कल सब ले लिया। अहाँ खाइते रहै छी? कथी छियै? धिया पुता छी हम से यै। माउस का अब माउस या है अरे ये माउस हो ता के चना बादाम है। दो भाई माउस के बच्चा है इहो बनबी त माउसे लेला भरि टोला गम के महकै है। हे हम माउस के बच्चा नहीं खाइ छियै, हम लेग पीस खाइ छियै, मुर्गा के टंगरी खाइ छियै बुझलियै। मुर्गा के टंगरी तू कथु कही हम नहीं बाज सकै छै, मार खाइ के नहीं अब हमरा, हम नहीं बचबौ। तू है कही कथु कै रुपया देने छली ओकरा से? 1000। हे भौजी आई के जब फुलेबी नहीं पानी में उ तोरा भौजी होता तो कथी होती माई होते दीदी हो तो दीदी कर फुट्टा दीदी होतो ओहो के भुजौटा भुजौटा खाइ सन बेटी। आ ये ओना कला करै छियै? कहाँ कुछ करै छै देखिन की तैया की कहू हे ठंगा दूर हो के बात करू ना तो सट जाय छी। बौ होत गौ बियाह नहीं करब ओही। आउ नहीं बे लग में आबै छी त कच्ची दूर होइला दूर जा छी। कोरा पर बैठ रहो कोरा पर जा जा ई ना हेले हे ये मां ये कोनो ढंग के ये नहीं बा बे खाने दबाई नहीं बैठबो जा खड़े रहब हम। अइया बैठू अइया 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 देख कन ज्यादा भर रहलौ भन्ने भर रहल तोरा कोन चीज माउस लाबे कि मोटर लाबे कोन छलियो मुंह में कस जी ने मुंह में कैला कसी जो ना अहू के फ्राई कर देबी ने तो पूरा टोला नहीं गमकलो। फिर हमार नाम नहीं कहते एकर दीदी आयल है माउसे बनी दिन रात बुझले। कहू कथी कहू अहाँ के ये अहाँ से त बाजू के न मन करियो हमरा रेस रहलिए। आ कोनो बात नहीं काल्हि भोर में कई दिन रहबै। आब देखियो न साँझ से झगड़ा क के आयल छी बुझलिए। आब कति दिन नहीं रहबे नै से हमरो नहीं थाई। साँझ से झगड़ा क के आयल छै? हां हमरा से नहीं करबी ना ये फट न बीच में से फट रुको ना कर ठुआ फिर तो बाप के करेजी लेबे तो हजारी देने छली ने के हम क्या थप्पड़ मारबो थप्पड़ पर राख देबो जार बेटी। हजारी देन छल त बाजारी में खर्च भेलो ने कि हम अपना जेबी में धर ले लिया उधारिया थल ले गई दैया। ये अर्जुन हम बेसी बात नहीं बुझी छी, भोर में आनि देबी ने माउस। हां जाओ ना अखिन ताही के गमकाओ ना ओना खातिर एकरा घर में माछो माछ नहीं आवल किया मेहमान अइली त हम जे करे चल ना दुनू को मिल के करे छी भेल हमर बहिन बना आ जाओ अहीं बनाओ गा जाओ खसवा टुंटी वाला खरीद के। हमर बेटी के बहुते दिन भऽ गेल, बड़ दिन भऽ गेल। आइए अर्जुन, आइए। गोर में था लागल है, सारा पटक देलक का? उ सार बेटा कथी कहू, छोड़ू, धो के आओ। ई तऽ धो के आउ ना, हमरा साड़ियो में लगा देबी ये क्यों? नहीं छी नहा देब ना लागल है। चल न धो देब। कैला अहाँके जन छी ना? कल चला देब। ई देखै छी गट्टा उखड़ि गेल बस, साँय मारने हो हाथ हम हमरा तोड़ि देने। कहै छली नहि करू बियाह ओकरा से, हमरे से कहलू बड़ सुख दे। कैला ये अहाँ जोर कैला कोनो आइ झगड़ो करी है ना तोरा बहुते नीक से रखिए, बुझलियै? ओहने पिता के छी चलि आयल हम। रहबै तऽ कैला ओना बजै छै? रहबै साइए क्या बुड़बक बनबै छै हमरा सबके? देखी तो कैला धक्का मारि दै छी यहाँ यै। कैला बुड़बक बनबै छियै? हम कहाँ यहाँ के बुढ़ के बनेलियै? तऽ कथी बनाबै? भाई भेल। कहीं जाइ छियै हम घरे। जाओ। रह यही लग, कुत्ता एतौ आ सब कोइ खोदि खादि के चलि जात। कुत्ता के हम खा जेबी, बुझलियै? हमरा समस्या भेल हबे ने, ओहिसँ घुरियायल छी हम। एना हम एहन बड़ रहऽ वाला छियै? ई बजर खसुआ केना बजी बुझाइ, तेना चाय तेनाहिते बजी। हमर बहिन के छलै ओहन नहि है। एकर फुटा के तऽ हम नीमन से चिन्ह से के नहि है से। दुर्जो एहन कथी करो के बैठल रहै छै घरमे।